रे बा जखन एकर बाजैए फोन आबि गेलै। पायल हाथ के हरियर ओ चूड़ी आ लगाबे रे बा गर्दन चूड़ी ए ललमुनिया। हेलो शकुंतला, आइए बा, अखनी अहाँ कथी ला फोन कऽ देलियै? अखनी हम बिजी छो, हटू ना। अरे अखनी नहीं बतियाब हम, किया नहीं बात बुझै छियै? अखनी हम भैंसी दूहि रहली हन, भैंसी लथाइ मारि देतै। राखू फोन। बतैया कहीं के इहे वक्त में जे है फोन कऽ दै है, अखनी नहि बुझै हम कथी में आयल छियै। हजारों होइए घायल अरे बा, जखन ई केकर बाजैए फोन आबि गेलै? पायल हाथ के हरियर चूड़ी अरे बा, लगाबे महाकाला चूड़ी ए ललमुनिया। कोई देख नहीं ले तो बात कर, कहीं बुझ नहीं चाहे। हेलो, हाँ महाकाला, की बात है जे यहाँ फोन कऽ देलियै? अरे अखनी यहाँ फोन रखू ना, अखनी बात करे के टाइम नहीं है हमरा पास में। हाँ अरे झाड़ा फिरे छी, किया नहीं बात बुझे छियै? हाँ बाथरूम में छी हम, राखू। पता नहीं सब जे है अखने जे है धड़ाक धड़ाक फोन कर रहल हन, कहीं साला शादी नहीं टूट जाए, हमरा कोई देख लेते का। हजारों होइए घायल जखन बाजैए पायल हाथ के के फोन आबि गेलै। हरियर चूड़ी एहि बेर केकर फोन लगाबे रे बा? गर्दन चूड़ी। ओ कजली कुमारी, फिर कहीं कोई देख लिया, बार बार मुसीबत आवे। हाँ कजली, की अहाँ तऽ जानै छी अहाँ से हम कते प्यार करै छी, अहाँके नहि देखै छी तऽ हमरा ठीक से खाना पीना नहि नीक लगैया। बाप रे बाप, ई बौहक पता के देखा त जीजाजी के देखा त दगला के हैं बियाह होय है हमरा दीदी से, आई देखा त दोसर दोसर छोरी सबसे बात करे है। एते जाइ छी हम माय के कहै लए, भने बौहक पोता के थपुच देतै तब एते, हम तऽ जा रहल छी कहै लए। माय गई। I love you. के नारा बहू गे हमर बेटी की भेला? गई बड़ी दुख के कहानी हो गई। दुख के कहानी? गई जीजाजी। जीजाजी के की भेलै? गई जीजाजी दोगला हो दोगला। जीजाजी दोगला? हाँ। की की कहै छै गे? हम तऽ जीजाजी देहाती देखने छलियै, दोगला केना भऽ गेलै रे? अखन तऽ ओ बियाहे करऽ एलै या बाराती एबे कलै या, अखन तऽ अभी तऽ ओ छोरी सबसे गप करऽ लगलै। तो उहे तो हम गेलिए देखे ले, कहलिए जीजाजी से जाइ छियै मिले ले, तो मिले ला गेलियो तो सोफा पर देखलियो साइड में बात करे थे दोसर छोरी साथे। दोसर छौरी से? हाँ, मोबाइल में, मोबाइल में। अपना कान से सुनाई तो? हो गई, अपना काने से सुनिए ना। बाप रे गे बेटी, ये मांग उजार ले गे, ये मांग उजार ले गे बेटी। हम मांगे कखन भरलियै जे हम उजारलियै? गे नीक भेलौ, नीक भेलौ जे हमरा अखने पता चलि गेल। ओहि बोहक पोता के ई मजाल कि हमरा बेटी के जिंदगी तबाह करऽ के तू सोचै छले हँ, तोरा सात पुरखा के नहीं तबाह कऽ देलियौ तब तो बुझ रखिए। ककरा कहली मैं? हमरा रे तोरा किया कहबो रे ओहि दोगला तोरा जीजाजी के कहै छियौ चल आइ ओकरा भेंट भऽ जेतै ओकरा एहन सबक सिखायब हम कि दोसर कोनो छौड़ा एहन गलती नहि चल, करतै चल, चल, चल तब तो अबै छी बेटी ठीक छै कजली अहाँ नहीं घबराओ हम अहाँ के साथ छी अरे प्यार किया तो डरना क्या छुप छुप से आहें भरना क्या हम अहाँ के कोई हालत में नहीं छोड़ सकै छी बुझली I love you Kajli I love you बेहद बेहद अहाँ से हम मोहब्बत करै छी हम प्यार करै छी आ ई प्यार जे है कोनो झूठ फूस के नहीं है सच्चा प्रेम कर रहली अहाँ से सच्चा प्रेम जेना हीर रांझा के कहाँ कहै छौ रे दोगला की झूठा प्रेम करै छै तो रे मोहक पोता सातो पुरखा है ना रे तोरा हमरे बेटी भेटलौ जिंदगी तबाह करे ना ए तोरा तो एना नहीं करियो चलो बाराती सब देख रहल है बाराती बाराती सब- बाराती ई नहीं जानै छौ कि तू कते बड़के दोगला छै इज्जतखोर हाँ तोरा हमरे बेटी सुझलौ गला में फांसी लगा वाला चक्कू लटका वाला तोरा तोरा से हम अपना बेटी के बियाह करब रे लड़का के कोई कमी नहीं छै हम तऽ कहलियौ कि नशा पानी नहि करै छै नीक छै कमाइ खोटाइ छै हमरा बेटी के तू नीक जकाँ रखबे सुख देबे शान्ति देबे हम की बुझलियै कि हमरा बेटी के एगो ना चार चार गो सब दिन रखने छै हमरा एते व्यक्ति नहीं सब हमर बेटी कहलक हमरा रिश्तेदार सब आज बाराती में आयल है रिश्तेदार रिश्तेदार नहि बुझै छौ कि तो केहन छै रे सारा धुआ रे की कमी देने छलियै वो रे रे कहले कि 7 लाख रुपैआ तऽ 7 लाख रुपैआ देलियौ तकरा बाद कहले अपाची गाड़ी चाही तऽ अपाची गाड़ी देलियौ रे कहले हमरा लगहक महींस चाही तऽ सेहो देलियौ तकरा बाद कहले हमरा डबल टरंक चाही हमरा गोदरेज चाही टीवी चाही फ्रिज कूलर सब किछु देलियौ रे रे 10 कट्ठा खेत हम बेचली बेटी के बियाह ला आ तोहरे के पुराबा कैलियै आ हम न जानली जे हमारा बेटी के सौतीन राजा ले छै तेकोरी बा देखो माय ओहन बात नहीं है अब कहे के मतलब ये है कि एक बेर खाली बियाह हुए दियो अपना बेटी के मांग भरवा लिया ओहिके बाद सबके हम छोड़ देबै रे रे तोरा से आब जे हमर नेने से सब हमरा ला हम अखन के अखन तक सिलबौ तोरा से हमर सब तू वापिस कऽ दे लूल लंगर से हम अपना बेटी के बियाह कऽ दे लेकिन तोरा जैसन दोगला से नहीं करब तोरा जैसन दोगला सारा दुआ से नहीं करब हम अपना पाई जे बेटी के देने बियाह। रहिए से खर्चा भऽ गेलै खर्चा भऽ गेलौ तऽ गाड़ी वाला सब के बियाह में खर्चा सब भऽ गेलै। घरारी बेच के हमरा पाई देतौ हमरा बेटी के जिंदगी तबाह कर चलले तो रे तोरे एहन एहन कुपात लड़का सब जे कऽ लै छै तिलक दहेज लऽ के बियाह कऽ लै छै लड़की से आ तकरा बाद ओकरा चारि गो सौतीन रच के राख दै छै ओहि लड़की के जीवन में कतौ कहियो चैन हेतै रे हाँ तो की बुझले हमरा मालूम नहीं पड़त उ तऽ हमर फुचकी कुमारी हमर बेटी जे हमरा सही समय पर बेटी तू आँख खोल देले न तऽ बहिन के जिंदगी तबाह भऽ जैती गे माय, नहीं तू कर। नहीं कर। रे रे भगवान निकल निकल तू एतऽ से चल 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 एहन बात नहीं करू हम तोरा सब देखऽ किछु चाहै कहत हमरा छी। हम कोढ़ी से अपना बेटी के बियाह कऽ देब लेकिन तोरा जैसन सोझ से आ दोगला से नहीं करब चल निकल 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 तो अखन निकल हमरा हुए दू ना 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 बियाह बियाह तऽ सात जन्मे जन्म दे तऽ तोहर बाप बियाह के नहीं। प्रतिष्ठा मिट्टी में मिल जाए रे प्रतिष्ठा के चक्कर में ककरो जिंदगी से खेल जेबही तो आ ककरो जिंदगी से हमरा फूल सन के बेटी के ई जिंदगी तबाह करे चाहे चले अरे रे सारा धुआ बाबा बाबा ना बाबा अरे कहने रहते तऽ 50,000 और दितियौ लेकिन एते बड़का विश्वासघात नहीं करीते जे निकल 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 ई हम एक मिनट नहीं चाहे छी कि तू हमरा नजर के सामने रह बाराती में जे मौसा आयल है से की कहत हमरा रे मौसा मौसी की कतौ से जा जा फुचकी हाँ मैं मार एकरा खपरी से चल निकल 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 बाप रे बाप मैं चुप देख लेलिए अहाँ सब अहूँ सब ने लगन के टाइम में हुलबुला के बेटा बेटी के बियाह करऽ चलै छी लेकिन बेटी के बियाह ओना ठोक बजा के करऽ के चाही आदमी के एहन एहन लड़का से सावधान रहब एहन नहि कि लाखों लाख रुपैआ अहाँ दियौ गहना जेवर सब किछु दियौ सर सामान सब किछु दियौ आ तकरा बादो अहाँके बेटीके सौतीने भेटे। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।